नमस्कार, अहाँ सबके स्वागत अछि भनसाघरके ई कड़ीमे। अखन आमके समय छै आर आमके अखन बहुत रास चीज अपना सब बनबै छी। केओ अचार बनबैत हेथिन, केओ अम्मट बनबैत हेथिन, केओ जाम आ जेली बनबैत हेथिन आर केओ खटमिट्ठी बनबैत हेथिन। आर सबके अपन अपन बनबैके तरीका छनि, लेकिन आमके कोनो चीज यदि माटिक बर्तनमे बनाय तऽ ओकर स्वाद दोगुना भऽ जाइ छै। अहूँ सब किछु एहि प्रकारसँ बनबैत हैब। आउ देखै छी आइ आमके खटमिट्ठी हम केना बनबै छी माटिक बर्तनमे। ई हमरा लगमे 1.5 से 2 किलो आम अछि, लेकिन एतेक सबटा आम हम खर्चा नहि करब, किछु आम राखियो लेब, कियाकि कनि मुश्किलसँ भेटैए आम, तऽ किछुके खटमिट्ठी बनायब आ किछु राखि लेब। पुदीना पात दऽ कऽ चटनियो एकर बड्ड नीक लगै छै। तऽ लगभग 1 किलो हम एहिमेसँ आम लेब, 1 किलो गुड़ लेब। आमके छील लेब बढ़िआँ जकाँ। ई देखू हैया छील लेलहुँ हेँ। छिललाके बाद एकरा एक बेर कनि भपा देबै, यानी कनि स्टीम लगा देबै, बस कनिए, बेसी नहि, 5 से 7 मिनट। स्टीम भेलाके बाद एकरा छानि कऽ निकालि लेब। ओकर बाद माटिक बर्तनके धो कऽ बढ़िआँसँ गैस पर ऑन कऽ देबै आ कनिक एहिमे फोरन दऽ देबै, कनि तेल, तेलमे कनि करी पत्ता, तेजपात हुए तऽ बढ़िआँ, मिरचाइ दऽ सकै छी अहाँ, जीर, मेथी, ई सबटा एहिमे फोरन दऽ देबै। कनि हींग दऽ सकै छी चुटकी भरि। मसाला हैया अहाँ देख सकै छी, मसाला सबटा अहाँ निकालि लिअ। एहिमे जमाइन अइ, मंगरैल अइ, मेथी अछि, नून अछि, काला नमक सेहो अछि, लाल मिरचाइके पाउडर अछि। ई सब अपना हिसाबसँ देबै, जेना घरमे जे जेना खाइत होथिन। तऽ ई जतेक मसाला अछि एहिमे किछु एहिमे सँ फोरनमे दऽ देबै आर एहिमे अभी जे भपायल अथी रहै सबटाके एहिमे आम दऽ देबै। आमके बाद एहिमे सबटा गुड़ दऽ देबै आ एकरा एक बेर मिलाकऽ एकदम गैस कम कऽ कऽ झाँपि कऽ कनी देर छोड़ि देबै। ताबतमे अपना सब मसाला तैयार कऽ लै छी। ई जतेक मसाला अछि एकरा सबके एक बेर कनि कुटि लेबै तावा पर गरम कऽ कऽ। ओकर बाद एकरा बढ़िआँसँ कुटि कऽ कनि डस्ट बना लेबै। बीच बीचमे ई चलबैत रहबै अपना सब आमके खटमिट्ठी। देखियौ आब केहन सुन्दर भऽ गेलैए। एहिमे अपनेसँ पानि छोड़लकैए, पानि नहि देलियैए। धीरे धीरे ई आओर एनाहिए पानि छोड़ैत जेतै। होइत होइत देखियौ आर सुन्दर आर ई भऽ गेलैए। लाड़ैत रहबै एनाहिए धीरे धीरे, नीचा नहि लागि जाय, आर गैस एकदम कम रखने रहब। 15-20 मिनट बाद देखियौ ई आओर अथी भऽ गेलैए। आब हमरा बुझि पड़ैए ई पूरा बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै। गैस बन्द कऽ देबै आर जते मसाला ई कूटल छलै एकरा सबके एहिपर छिड़कि देबै, नून, काला नमक जतेक अछि। तऽ बस चटपट खटमिट्ठी तैयार। एकरा भोरे जलखे संगे, रोटी संगे खा सकै छी, पराठा संगे खा सकै छी, भात संगे, पूरी संगे, जै संगे मोन हुए ई खा सकै छी आराम से। 5 से 6 दिन चले वाला छै। एकदम चहटगर, मिठगर, खटगर, कड़गर सब टाइमे मिलायल छै। केहन लागल ई आमक खटमिट्ठी माटिक बर्तनमे बनल, जरूर हमरा कमेंट बॉक्समे कमेंट करब। आर अहूँ यदि एहने कोनो रेसिपी कोनो अहाँ बनबै छी जे गर्मीके सीजनके होय तऽ जरूर साझा करब। दिया आब हमरा जायके अनुमति। धन्यवाद।